हाल चाल यौ मिता सब। आइ हम अहाँ सबके हम अपन शॉर्ट वीडियो के माध्यम से छठक पूरा दृश्य देखाबऽ लेल जा रहल छी। बनल रहू वीडियो में। आ तमाम तरह के जे छै से दृश्य के हम संकलन कऽ कऽ अहाँ सबके सामने। सबसँ पहिने हम अहाँके बताबऽ चाहै छी जे ई वीडियो 2023 के छै। एनाहिते 2024 में जे छै से छठि के लेल लोग तैयारी में जुटि गेल छै। बता दी जे एखन हमसब पहुँच गेल छी छठि घाट पर। हमरा सभक नजदीक छठि घाट छै कमला नदी घाट, ओतहिए सब गोटे जुटै छियै आ तहन जे छै से छठि मनबै छियै। एखन जे अहाँ दृश्य देख रहल छियै ई सोझका अर्घ के छै। सोझका अर्घ में देख सकै छियै सब गोटे पर्व मनाबऽ के लेल घाट पर पहुँच गेल छै आ सब गोटे मिलकऽ पर्व जे छै से मना रहल छै। धिया पुता सब जे छै से भटक्का फोड़ि रहल छै। घाटक दृश्य जे छै से चकाचक छलैया। जगह जगह पर पटक्खा सब फोड़ल जाइ छलैया। जगमग जगमग करैत घाट जे छै से अपने सब देख सकै छियै। ताहिके बाद जे छै सुबहमे जे छै से भिनसुरका अर्घ मनाबऽके लेल व्रती सब सुबहेसँ यानि बड़का भोरेसँ जे छै से पानिमे खाड़ भऽ कऽ सूर्यक इंतजार कऽ रहल छै, से अपने सब देख सकै छियै। डुबकी लगेलाके बाद इंतजार कऽ रहल छथिन जे कखन सूर्यदेव जे छै से उगथिन, तहन जे छै से ई व्रतके जे छै से पूर्णाहुति हेतै। सूर्यदेवके प्रकट भेलाके बाद जे छै से व्रती सब पानिसँ बाहर निकलला आ ताहिके बाद जे छै से सब गोटे अपना अपना घर गेलथि। देख सकै छियै एहि घाट पर कतेक खुशी छै। संगे बता दी जे अपने सबके ई ब्लॉग नीक लागल हुए, छठिक पर्व नीक लागल हुए तऽ नीक नीक कमेंट जरूर करब।